मैथिली कथा साहित्यमे अहाँ सबके स्वागत अछि। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि श्री अमरनाथ जी। श्री अमरनाथ जीके कथा सेहो खूब रसगर होइत छनि। बहुत सहज भाषाके बहुत सहज शब्दक प्रयोग कयने छथिन, सहज शब्दसँ कथा बुनने छथिन आ हिनकर कथा सेहो बहुत रोचक होइत छनि। कथा शब्दपरमे हिनको जे पकड़ छनि, ई पकड़ जे छै से आधुनिक जे एखन मैथिली कथा साहित्य छै, एहि कथा साहित्यमे दोसर नहि अभरै छथि। तऽ हिनकर कए गोट रचना सब रखलहुँ हँ आर रचना सब राखऽके प्रयास कऽ रहल छी। तऽ आइ जे हम कथा यात्रामे हिनकर कथा राखि रहल छी, कथाके शीर्षक छियै जोंक आ हिनकर कथा यात्रा कब कबसँ ई लेल गेल छै, कब कब कथा यात्रासँ, कथा संग्रहसँ। कथा संग्रह हिनकर कए गोट छै, कब कब छै, एकर अतिरिक्त मोम जकाँ बर्फ जकाँ छै, मधुकट्टी छै, आरो कए गोट हिनकर कथा संग्रह सब छनि। तऽ अहाँ सब जे छै से अपन रुचि अपना कमेन्टके माध्यमसँ हमरा जरूर बताबी। कमेन्ट अहाँ सबके कम अबैया, हिनका रचना परमे कमेन्टके हम देखै छी अभाव रहै छै, से एना नहि हेबाक चाही। लाइक करियौ, कमेन्ट करू, शेयर करियौ, तखने ने कथा हम प्रेजेन्ट करबै। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, रचनाके शीर्षक छियै जोंक। बड़ा सुन्दर रचना छै। राँचीसँ पटना ट्रांसफर भऽ कऽ आयले रही। पहिले दिन ऑफिस गेल रही, सब किछु अनचिन्हार जकाँ लागल। एकटा दोसरे वातावरण भेटल। सोचलहुँ जे किछु दिनमे हिल मिल जायब सबसँ। अपन कुर्सी पर बैस कऽ फाइल देखऽ लगलहुँ। करीब 12 बजे कारी रंगक एकटा मैल फुल पेंट आ ढील ढील बुशर्ट पहिरने अधवयसू सन एक गोटे हमरा लगमे अयलाह आ कुर्सी खींच कऽ बैस गेलाह। हम हुनका दिस आँखि उठा कऽ एक बेर तकलियनि आ फेर अपना फाइलमे उलझि गेलहुँ। एकटा अत्यन्त नम्र स्वर हमरा कर्णगोचर भेल। हमरा पर बिगड़ल छी की? हम कने मने मन सोचलहुँ जे कोनो परिचयो नहि तखन एहन तरहक बात। हम चुप्पे रहलहुँ। फेर ओ बजलाह, हमरा अहाँ चिन्हने नहि हैब। हमर नाम थिक सुखदेव बाबू। हमहूँ एहि ऑफिसमे काज करैत छी। अहाँ आबि गेलहुँ ताहिसँ हमरा बल भेटल। हमहूँ किछु आश्वस्त भेलहुँ। सुखदेव बाबूक प्रति आदरक भावना जागऽ लागल। कहलियनि जे हमरो आब काज करबामे मोन लागत। अपन लोक रहने तऽ नीके होइ छै ने यौ। सुखदेव बाबू हाथ पकड़ैत कहलनि जे चलू ने चाह पियल जाय। यद्यपि हमरा एखन चाह पीबाक मन नहि रहए, मुदा हुनका आग्रहकेँ अस्वीकार करब हमरा उचित नहि बुझना गेल। हुनका संगे लागल हम चाह पीबक हेतु विदा भऽ गेलहुँ। एतबेमे देखै छी जे कुर्सीपर बैसल आन व्यक्ति सभ कनखिया कनखिया कऽ हमरा दिस तकलक आ मुस्कुरायल। हमरा तत्काल किछु बुझबामे तऽ नहि आयल, मुदा ओकरा सभक एहि क्रियाकलापक विशेष अर्थ रहैक, एकर पता हमरा बादमे चलल। तत्क्षण हम नहि बुझि सकलियै। ऑफिसक कातमे नाश्ता पानीके लेल एकटा खोपड़ी रहै, जकरा ऑफिसक कर्मचारी लोकनि सदाबहार होटल कहल करथिन। हमहूँ सब ओहिमे पहुँचलहुँ आ कातमे राखल एकटा बेंच पर बैसि गेलहुँ। एकटा छौड़ा 2 गिलास पानि टेबुल पर राखि देलक आ आँखिसँ प्रश्न करैत ठाढ़ भऽ गेल। सुखदेव बाबू हमरा पुछलनि जे पहिने नमकीन चलतै कि मधुर? अच्छा जाओ, 4-4 रसगुल्ला, 2 बर्फी आ हँ 2 लालमोहन भी। ओ चल गेल। हमरा दिस अभिमुख होइत कहलनि जे कने आर लग चलि आउ। अहाँके घर लोहा भेल कि ने? हमरो मातृक ओतहि अछि। बच्चामे हम बड़ जइयै, मुदा आब तऽ दिने ताकि कऽ जाइ छी। एतबेमे 2 तस्तरीमे मधुर लेने ओ छौड़ा आयल आ राखि गेल। सुखदेव बाबू अपन तस्तरीमे सँ 2 गोट रसगुल्ला आ लालमोहन हमरा तस्तरीमे राखि देलनि। हम रोकऽ चाहलियनि तऽ कहलनि जे एखन अहाँ सभके खयबाक बयस अछि, हमरा सभके आब की? एकर बाद सिंघाड़ा आ कचौड़ी के तोड़ सेहो चलबौलनि आ ताहि सभक पश्चात चाहक घोंट लैत बजला, देखू, अपना सभमे एकटा बड़ पैघ बीमारी अछि। अहाँ हमरा टाँग घीचब, हम अहाँके टाँग घीचब आ बीचमे तेसर बढ़ि जायत। समय पर अहाँ हमरा काज नहि आबी आ हम समय पर अहाँके काज नहि आबी तऽ एतऽ महगमे काज केना आयत? चाह समाप्त भेलै तऽ कहलनि जे कातमे जे बुढ़बा पानवला बैसल अछि ततऽ पान लगाउ। एतबेमे भीतरसँ सुखदेव बाबूके स्वर कर्णगोचर भेल, रजिस्टर लाउ तऽ। नहि, आइ नहि भेटत, होटलके मालिक बजलाह। एखुनका पाइ चुकता करू रामफल। कतेक भेलनि रामफल से बताबऽ तऽ। 4.80, 4.80, 4.80। रामफल 3 बेर हाक लगौलक आ होटलक मालिक लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेल। सुखदेव बाबू खुशामदक स्वरमे बजलाह, मण्डलजी, देखार नहि करू, संगमे गेस्ट सेहो छथि हमरा। नहि, अहाँके इएह आदत भऽ गेल अछि। आइ काल्हि आइ काल्हि करैत करैत 3 महीनासँ पाइ दबाके रखने छी। एखुनका पाइ लाउ, पछिलको पाइ लाउ। आइ नहि देब तऽ बाहर नहि जाय देब अहाँके। मण्डल हाथ फनकौलक कि ढनमनाके एकटा गिलास टेबुलपर सँ खसि पड़लै। झन झन झनाक फूटि गेलै। मण्डलक पारा आर गर्म भऽ गेलै गिलास फुटलासँ। बाजल, श्यामजी, कनकजी, श्यामजी, कनकजी 4 महीनासँ पाइ पचौने छथि। जग्गू बाबूके ट्रांसफरे भऽ गेलनि। आब पाइ असूल करैत रहू। हम एहि ऑफिसक इएह धन्धा भऽ गेलै, खा लेब आ घसकि जायब। सुखदेव बाबू अनुग्रहके स्वरमे बजलाह, मण्डलजी, अनकर मण्डलजी, अनकर भागी तऽ हम नहि छी। 15 तारीखके बोनस भेट जायत, पाइ पाइके चुकता कऽ देब, बल्कि किछु एडवांसो दऽ देब। अच्छा, आइ छोड़ि दै छी। काल्हिसँ हाथपर पाइ रहए तखने आयब, नहि रहए तऽ काते रहब। हम सहटि कऽ पानक दोकान लग चल अयलहुँ। किछु कालक पश्चात सुखदेव बाबू सेहो अयलाह। पान खा कऽ हम ऑफिस दिस विदा भेलहुँ आ ओहो पान खा कऽ विदा होबय लगला कि एतबेमे बुढ़बा पानवला टोकलकनि जे सुक्कू बाबू, पाइ? सुखदेव बाबू पाछाँ घुमला। हम दूरेसँ ठाढ़ भऽ कऽ दृश्य देखऽ लगलहुँ। सुखदेव बाबू तमसाइत बजलाह, एखन केओ सङ्गमे जखन केओ सङ्गमे रहय तखन नहि टोकल कर। हम की कतहु भागल चल जा रहल छी रे? अरे बा, टोकू नहि तऽ कोना काज चलतै? 33 टाकाके बात छै आ 33 टाका कोना? अहाँ तऽ जुलुम करै छी सुकू बाबू। एकेटा दोकानमे 3-3 टा खाता खोलने छी। हमरासँ अलग, हमरा बेटासँ अलग, हमरा भातिजसँ अलग। अरे दोकानमे कतबो गोटे बैसए, रजिस्टर तऽ एकेटा ने चलतै। खाली हमरे रजिस्टरमे 33 गो टाका अछि। 20 टाका देने जाउ। सुखदेव बाबू कहलथिन जे देख, 15के बोनस भेटत, पाइ पाइके चुकता कऽ देबौ। ला कने चूना खुआ। हम हुनका अयबासँ पहिने अपन कुर्सीपर बैसि गेल रही। हमरा सुखदेव बाबूपर अत्यन्त श्रद्धा भऽ आयल। बेचारे अपने कष्टो सहि कऽ हमर खोज पुछारी केलनि। संसारमे एहन लोक कम होइत छै। 4 बजेके करीबमे ठाकुरजी लग अयलाह। ठाकुरजी लग अयलाह। ओहि ऑफिसके मात्र ठाकुरजी हमर पूर्व परिचित छलाह। 4 महीना भेलनि अछि जे राँचीसँ पटना अयलाह अछि। कहलनि जे नवे नवे अयलहुँ अछि ने, सुखदेव बाबूसँ बचिकऽ रहब। ई कहैत ओ चल गेलाह। हमरा हुनक बात कोना दिन लागल। सोचलहुँ जे लोकके अनेरे ईर्ष्या, लोकमे ईर्ष्याके भावना भरल रहै छै। असलमे हम सुखदेव बाबूके क्लबमे क्लचमे नहि चल जाइ तऽ ईसब कहऽ अयलाह अछि। असलमे हम सुखदेव बाबूके क्लचमे नहि चल जाइ तेँ ईसब कहऽ अयलाह अछि। हम सोचऽ लगलहुँ जे एहि संसारमे युधिष्ठिर आओर दुर्योधन दुनू अछि। एखन हमरा ठाकुरजी दुर्योधन बुझना गेलाह। एहि घटनाके पश्चात हमरा सुखदेव बाबूके सङ्ग मेल मिलाप बढ़ऽ लागल। हुनक आत्मीयतासँ हम अत्यन्त प्रभावित भऽ गेल रही। गञ्जी कीनी तऽ सुखदेव बाबूके च्वाइससँ, खाट कीनी तऽ सुखदेव बाबूके च्वाइस। ऑफिसमे सुखदेव बाबूके सङ्गे रही, साँझोमे घूमी तऽ सुखदेव बाबूके सङ्गे, रातिमे सपनो देखी तऽ सुखदेव बाबूके। 7 दिनमे एहन हिल मिल गेलहुँ जेना कएक वर्षक परिचय हुए। 8म दिन 5 बजे ऑफिससँ विदा भेलहुँ तऽ सुखदेव बाबू गेट लग नुरियाइत सुखदेव बाबूके देखलियनि। कहलियनि जे पान नहि खायब? ई कहैत दुनू गोटे ससरि कऽ पानक दोकान लग गेलहुँ। सुखदेव बाबू एक बेर हमरा दिस तकलनि, फेर आँखि नीचाँ कऽ लेलनि। तरहत्थी पर तरहत्थी बैसा कऽ हाथ मलऽ लगलाह, हाफी लेबऽ लगलाह। तखन बजलाह, कही कि नहि कही? छोड़ू, नहि कहब। नहि नहि, अवश्य कहू, की बात अछि? ओ नहुए नहुए कहऽ लगलाह, आब सुनियौ, असलमे हमर स्त्री दुखित छथि, हुनका लए दबाइ लेबाक अछि, पाइ तऽ बैंकमे अछि, आब एखन की करू? हम कहलियनि जे कतेक चाही? ओ ठेकनबैत कहलनि जे बेसी नहि, 20 गो टाका हमरा चाही। हम जेबीसँ बाहर कऽ कऽ बढ़ा देलियनि। ओ अत्यन्त संकोचक सङ्ग ग्रहण कयलनि। बजलाह, एकरा काल्हि हम 12 बजे चुकता कऽ देब। ओ दोसर दिस विदा भऽ गेलाह आ हमहूँ अपना डेरा दिस विदा भेलहुँ। असलमे हमरा धोती किनबाक चाही छल, से 40 टाका रखने रही, आब 19 गो टाका रहल। सोचलहुँ जे की करबै, काल्हि कीन लेब, सुखदेव बाबू तऽ काल्हि दैए देता। इएह सब सोचैत एकटा चौकपर ठाढ़ रही कि सुखदेव बाबूके चल जाइत देखलियनि। एक हाथमे राबड़ीके प्याला आ दोसर हाथमे खाजा रहनि। हमरा आश्चर्य भेल जे पैँच लऽ कऽ इएह सब किनलनि अछि, एकरे ओ दवाइ कहै छथिन। एतबेमे श्यामजी भेट गेला। प्रसङ्गवश सुखदेव बाबूके चर्चा चललै तऽ कहलनि जे सुखदेव बाबू तऽ अद्भुत व्यक्ति छथि यौ, हुनका वएह तरकारी नीक लगै छनि जकर दाम बेसी रहै छै। जेठमे कोबी तकै छथि, भादवमे चठैलक खोजमे रहै छथि, 12 आने परोड़ तीत लगै छनि, मुदा 12 टके परोड़ जखन रहै छै तखन हुनका डेरामे इएह चलै छै। श्यामजी दोसर दिस विदा भऽ गेलाह, हम अपना डेरा दिस विदा भेलहुँ। सुखदेव बाबूके प्रति कखनो कऽ क्षोभ आ कखनो कऽ स्नेहक भाव भाव जे छै से उमड़ैत रहल हमरा मनमे। दोसर दिन सङ्गमे वएह 19 टाका लेने ऑफिस पहुँचलहुँ। सुखदेव बाबू ठीक 12 बजे हमरा कुर्सी लग आबि कऽ बैसि गेला। बैसिते बैंकवला सब परमे क्रोध झाड़ऽ लगला। हमहूँ सब ऑफिसमे काज करै छी, एना मौत नहि अछि। कएक बेर रुपैआ जमा केने हैब आ निकालने हैब, मुदा कहियो केओ नहि टोकलक। मुदा आइ एकटा नवका छौड़ा कतऽसँ कुर्सीपर बैसल रहए, कहलक जे सिग्नेचरे नहि मिलैत अछि, किन्नहुँ पाइ नहि देलक। पाइ नहि देलक, नहिए देलक, मुदा अहाँके पैँच हम सधा नहि सकलहुँ। तऽ हँ, हमर वर्ड एंड ऑनर एना कहियो बेकार नहि भेल छल, एकर हमरा मलाल अछि। हम शिष्टतावश कहलियनि जे नहि, एना भऽ जाइ छै कखनो कखनो, हमरा अहाँके मे कोन अन्तर, जहिया सुविधा हुए सधा देब। सुखदेव बाबू किछु काल धरि गम्भीर भेल बैसल रहला, फेर बजला, बीमारी महा झंझट होइ छै यौ, दवाइ तऽ काल्हि लऽ लेलहुँ, मुदा आब हॉर्लिक्स आ ग्लूकोज कतऽसँ आनू? हमरासँ कतेक गोटे पैँच लऽ गेल छथि, मुदा एखन समयपर केओ किए देता? अनकासँ मङ्गबो कोना करबै करियौ? अहाँ तऽ अपन आदमी छी, अहाँ सहायता नहि करब तऽ के करत? हम दम साधि कऽ पुछलियनि जे कतेक टाका? सुखदेव बाबू हिसाब जोड़ि कऽ कहलनि जे 18 गो टाका हमरा चाही। हम कहलियनि जे सङ्गमे तऽ एखन 19 गो टाका अछि। अच्छा, तऽ 19 गो दऽ दिअ हमरा। हम कहलियनि से नहि, 19 गो टाका अछि, फेर चाहो पानी लए 4-5 टाका तऽ सङ्गमे राखब। सुखदेव बाबू बजला, से किया, चाह पानी लए रुपैआ? चलू आइए उधारीके रजिस्टर खोलबा दै छी अहाँके। हम कहलियनि नहि, से हमरा अभ्यास नहि अछि। ओ बुझबैत कहलनि, अभ्यास? अरे अभ्यास बनौलासँ बनै छै। मन अपरदीप भऽ गेल। कहलियनि, ई तऽ कोनो नीक अभ्यास नहि थिक यौ। ओ डपटैत कहलनि, नीक अधला की, एहि ऑफिसमे के इएह रीति रिवाज छै। हम बहसमे कऽ आगाँ नहि बढ़बऽ चाहलहुँ। जेबीसँ 19 टाका बाहर कऽ दऽ देलियनि। जेबीमे खोसैत सुखदेव बाबू कहलनि जे अच्छा, परसू 3 बजे पोस्ट ऑफिससँ निकालि कऽ अहाँके दऽ देब। ओहि दिन फल ई भेल जे डेरापर अयबासँ धरि एक खिल्ली पानो नहि खा सकलहुँ। भरि बाट हितोपदेशक एकटा श्लोक मोन पड़ैत रहल जे एहि शरीर आ धनके दोसरके उपकारमे लगेबाक चाही, कारण एक ने एक दिन दुनूके विनाश निश्चित छै। मोनमे सन्तोषक भावना रहए। 2 दिन बितलै। आइ तऽ पोस्ट ऑफिससँ रुपैआ बाहर कऽ कऽ दैए देता। परसू एलै, मुदा सुखदेव बाबू नहि अयला। सङ्गमे मात्र 10 गो टाका रहए। गामसँ 50 टाकाके माँग भेल रहए। सोचैत रही जे सुखदेव बाबू देता तऽ मनी ऑर्डर कऽ देबै, मुदा सुखदेव बाबूके कोनो अते पत्ता नहि। ले बलैया, साँझ भऽ गेल रहै, बाजारमे घुमैत रही, हँ, डेरा दिस चल अबैत रही घुमैत घुमैत, एतबेमे केओ पाछाँसँ पीठपर हाथ दऽ देलक। पाछाँ घुमलहुँ तऽ सुखदेव बाबूके ठाढ़ देखलियै। हमरा भेल जे आब ई पैँच सधौता। कने प्रसन्नता भऽ आयल, ई स्वाभाविक छल। मुदा सुखदेव बाबू अपसियाँत होइत बजलाह, जुलुम भऽ गेल। ई कहैत अपना कुर्ताके निचला जेबीमे हाथ पैसेलनि आ सोझे नीचाँ दऽ कऽ बाहर कऽ देलखिन। बजलाह जे जीवनमे पहिले बेरी भेल अछि, कोनो उचक्का पॉकेट काटि देलक। अहूँ लए 40 टाका रखने रही आ 3टा पाहुन घरपर जमल छथि, तनिका लेल डालडा, मैदा, सूजी किनबाक लेल 20 टाका सङ्गमे सेहो रहए, सभटा निकालि लेलक चोरबा। हमरा सुखदेव बाबूपर दया भऽ आयल। बेचारे अपने खगतामे रहै छथि आ ताहि परमे पॉकेटमारी भऽ गेलनि। बजला, अच्छा, जे भेलै से भेलै, आब तऽ अहाँ कोनो इन्तजाम करू, प्रतिष्ठाके प्रश्न अछि। अपने टा रहितहुँ तऽ पानि पीबि कऽ सुति रहितहुँ, मुदा पाहुनके की कयल जाय? हमरा सङ्गमे मात्र 10 टाका रहए। किछु सोचि कऽ बजलहुँ, एखन तऽ हमरा हाथमे हँ एकदम हमर हाथ खाली अछि। ई कहब छल कि चट दऽ सुखदेव बाबू जेबीमे हाथ दऽ देलखिन आ 10 टाका फड़फड़ाइत रहए से निकालि लेलनि। बजला, इएह सब होइ छै, अपनो आदमी भऽ कऽ झूठ बजै छी, मिथ्या। फेर मुँहके नाम चकोर करैत बिसैत बजला, नहि, अहाँ हँसी केने हैब, अहाँ कतहु लाथ करी, अहाँ सन सज्जन विद्वान परोपकारी एहि परोपट्टामे नहि हैत। ई कहैत हमरे सङ्ग लागल डेरापर पहुँच गेला। एकटा कुर्सीपर ओ बैसैत कहलनि, ओह, हम बड़ बिसरै छियै। हँ, मोन पड़ल, 10 टाकासँ हमरा काज हमर काज नहि ओरियाएत। तखनसँ हुनक क्रियाकलाप देखैत देखैत तङ्ग भऽ गेल रही। कहलियनि जे नहि होइए तऽ हम की करब, हमरा सङ्गमे जे छल से अहाँ लऽ लेलहुँ, तखन फेर आब हम कतऽसँ देब? ओ बिसैत बजला, अहाँ तमसा गेलहुँ। हँ, फेर मुँहपर उदासीके भाव अनैत बजला, बेस सएह तऽ हम बेस सएह तऽ हम जाइ छी। आँखि पोछैत बजला, हम तऽ अहाँके अहाँ अपना जानि कऽ कहने रही, जाइ छी, किया किया रहब? ई कहैत उठि कऽ ठाढ़ भऽ गेला। हम असमंजसमे पड़ि गेल रही। बाँहि पकड़ि कऽ बैसेलियनि, कहलियनि जे अहाँ अहीँ कहू, अहाँ लए कतऽसँ इन्तजाम कऽ सकै छी? एहि बातपर ओ प्रकृतस्थ होइत बजलाह, एखने जाउ आ पड़ोसीसँ 50 टाका पैँच माँगि लिअ। समय साल परमे अहिना लोक लोकक काज अबै छै। ओ 50 टाका लऽ कऽ हमरा दऽ देत। एहि बातपर हमरा क्रोध होयब स्वाभाविक छल, मुदा तकरा दबबैत बजलहुँ, हम तऽ जीवनमे कहियो एहि तरहक काज नहि केने छी यौ। माँगऽ जेबै तऽ बकारो नहि फूटत हमरा मुँहसँ। सुखदेव बाबू हमरा उत्साहित करैत बजलाह, एहि लए की जे किने से अहाँके नामपर हमहीँ माँगि लेबै, खाली अहाँ सङ्गमे अहाँके रहऽ पड़त। ई हाल देखि कऽ हम हतप्रभ भऽ उठलहुँ। किछु सोचैत कहलियै जे बैसू, हम इन्तजाम कऽ दै छी। ई कहैत हम अपना कोठलीमे गेलहुँ आ किताबक पन्ना सभके जोगामे सभमे जोगाके राखल 20 गो टाका बाहर कऽ कऽ सुखदेव बाबूके दऽ देलियनि। एहि रूपे सुखदेव बाबू हमरासँ कतेक बेर पाइ लऽ गेला। श्रोतागण, सोचि आबी जे सुखदेव बाबू के आब पाइ नहि देबनि, मुदा सुखदेव बाबू जखन सामने आबि जाथि तऽ जेना ने तेना पाइ लैए लै छलखिन। हमरा हुए होबऽ लागल जे हमर अस्तित्व समाप्त भेल जा रहल अछि, जेना सब वस्तुपर सुखदेव बाबूके अधिकार भऽ गेल होइन। 30 बरखमे जखन 30 तारीखके जखन डायरी खोलिकऽ जोड़ऽ लगलहुँ तऽ पता लागल जे एहि मासमे हमरासँ सुखदेव बाबू 200 टाका लऽ गेला। 500के सैलरी, ताहिमे 125 सुखदेव बाबू, ताहिमे 125 सुखदेव बाबू, 100 मकान भाड़ा, 125 भोजन व्यवस्था, 50 ऑफिसमे हिसाब जोड़ैत जोड़ैत हमरा होबऽ लागल जे आब जँ सुखदेव बाबूक सङ्ग सङ्गति रहल तऽ हमरो हाथ पसारऽ पड़त, ऋण लेबऽ पड़त, सुखदेव बाबूक सङ्ग रहैत रहैत हमरो सुखदेव बाबू बनऽ पड़त। एहि बीचमे सुखदेव बाबूसँ हम कतेक कात रहबाक प्रयास केलहुँ, तथापि बीच बीचमे सुखदेव बाबूसँ भेँट होइते रहल, माने पाइ हमर ससरिते रहल। मुदा एक दिन माघ मास रहै, सन्ध्याके रुकि रुकि कऽ वर्षा होबऽ लगलै, शीतलहरी शुरू भऽ गेल रहै। खा पीब कऽ 10 बजे रातिके स्टोवपर केटलीमे चाहक पानि चढ़ा देलियै आ तुराइमे सम्पूर्ण शरीरके लपेट कऽ एकटा सनसनीखेज जासूसी उपन्यास पढ़ऽ लगलहुँ। कथा क्लाइमेक्सपर पहुँच गेल रहै। एकटा सुन्दरी नर्तकीके हत्याके हेतु एकटा गिरोह सक्रिय भऽ गेल रहै। होटलमे विदेशी धुन परमे केबरा डांस भऽ रहल छलै कि एतबेमे ठाँइ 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 बन्दूकक गोली छुटैत गेल। गोदरेजक अलमारीके खोलला पर एकटा सुन्दरीके लाश खसैत छैक। एकटा दोगसँ देखला पर मनुष्यक मुण्डे मुण्ड भेटैत छैक। किताबमे, उपन्यासमे खट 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 टन टन टन। आँय, ई 10 बजे राति विकराल समयमे केवाड़ीके ठोकि रहल अछि? हमरो विरुद्ध कोनो जासूसी षड्यंत्र तऽ नहि भऽ रहल अछि? शहरे थिकै, कोन ठेकान। जाय कि केवाड़ी खोलबै कि मुँहमे रुमाल दऽ कऽ एक गोटे दाबि देत आ दोसर छुरा लऽ कऽ। राम राम रे राम, डरसँ पसेना छूटि पड़ैत अछि। पड़ोसक व्यक्तिके नाम लऽ कऽ शोर पारऽ चाहै छियै, मुदा कण्ठसँ स्वरे नहि बहराइत अछि। फेर खट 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 टन टन टन। खोलू ने, खोलू ने, सुति रहलहुँ। हम कँपैत स्वरसँ मे साहस कऽ कऽ पुछलियनि, के छी? खोलू, हम थिकहुँ सुखदेव। उठि कऽ केबाड़ी खोलैत पुछलियनि जे एतेक रातिकऽ? हौ, उठू ने, रिक्शावलाके पहिने पाइ दऽ दियौ। हमरा हठात बुझबामे नहि आयल जे की करी। उठलहुँ आ रिक्शावलाके पाइ दऽ एलियै। आपस घर एलहुँ तऽ देखलहुँ जे सुखदेव बाबू चुक्की माली भेल कान तक तुराइ ओढ़ि कऽ हमरा बेडपर बैसल छथि। हमरा आबैत देख कहलनि जे 500 टाका हँ अहाँसँ पैँच लेने छी से प्रायः अहाँके मोन होयत, आब नहि होयत तऽ घरारियो बेच कऽ अहाँके पाइ दैये देब। हम सुखदेव बाबूके प्रसङ्ग एकठाम हुनका पैँच लेबाक अभ्यासक चर्चा केने रही, तेँ भेल जे तकरे उलहन उपरा देबऽ अयलाह अछि। कहलियनि जे नहि नहि, तकर कोनो बात नहि, अहाँ कतहु पड़ायल थोड़े जा रहल छी। सुखदेव बाबू बजलाह, आब 500 नहि, 1000 चुकायब, आइ अहाँ हमरा पुराइए दिअ, 500के अत्यन्त आवश्यकता अछि, स्त्रीक गहना एकठाम बन्धक लगौने छियै, काल्हि 2 बजे दिन धरि 500 टाका नहि देबै तऽ हमर अधिकार ओहि गहना परसँ समाप्त भऽ जायत। आइ घरमे पत्नी अनशन केने छथि आ हम भोरेसँ बौआ रहल छी पैसाके जोगाड़मे। 500के फेर माँग सुनिकऽ हमरा हाथक सँ चाहक प्याला खसैत खसैत बचल। सम्हरि कऽ बजलहुँ, सुखदेव बाबू, हम असमर्थ छी, पाइ रहैत तऽ हम लाथ नहि करितहुँ। सुखदेव बाबू चमकि कऽ बजलाह, से हम कोना मानब? अहाँ खानदानी लोक छी, जरूरते नागहानि किछु ने किछु तऽ रखिते होयब। हमरा जासूसी उपन्यास बड्ड नीक लागि रहल छल। होइत छल जे कखन ई जेता जे फेर पढ़नाइ शुरू करब, मुदा हुनक तुराइ ओढ़ल चेहरा एहन सन लागए जे खंती गाड़ि कऽ महात्मा कोनो बैसि गेल अछि। कहलियनि जे सुखदेव बाबू, दस बीसक बात रहितए तखन तऽ हम दैए दितहुँ, मुदा ई तऽ 500 के बात अछि। सुखदेव बाबू विह्वल होइत बजलाह, एना नहि कहू, एना नहि कहू। अहाँ हमर समांग छी, विपत्तिमे अहाँ काज नहि आयब तऽ के काज आयत? ई कहैत हमरा भरि पाँज कऽ पकड़ऽ लगलाह। हम अवग्रहमे पड़ि गेलहुँ। कहलियनि जे अहाँ लए तऽ खूनो दऽ सकै छी, पाइके कोन गप, मुदा एखन तऽ अछिए नहि हमरा पास, हम की कऽ सकै छी? एहि बेर ओ आँखि चमकाबैत बजलाह, अहाँ हँ कहि दिअ, हम इन्तजाम स्वयं कऽ लेब। हमरा आश्चर्य लागल, पुछलियनि जे कोना अहाँ करबै? ई कहब छल कि फुर्तीसँ तुराइ फेकि कऽ उठलाह, उठि कऽ ठाढ़ भऽ गेलाह आ ओ टेबुलपर राखल रेडियो, घड़ी, नीचाँमे राखल स्टीलक सेट उठबैत कहलनि जे एकरे बेच आयब। 500के कोन गप, 700के इन्तजाम भऽ कऽ लेब। हम हँ हँ करैत उठलहुँ, हाथसँ ओ सब वस्तु झपटैत कहलियनि जे ई सब नहि छुबू, हँ ई सब स्मृतिके चिन्ह थिक, ओहन लोकक देल थिक से जे आब एहि संसारोमे नहि अछि। सुखदेव बाबू हमरा फटकारैत कहलनि जे भावनामे नहि आउ, परिस्थितिके बुझियौ, हमर कष्ट देखू। फेर ओ तीव्र स्वरे पुछलनि जे एखन अहाँ नगद कतेक दऽ सकै छी? हमरा आब पिण्डे छोड़ेबामे कल्याण बुझायल, कहलियनि जे 85 टाका हम दऽ सकै छी। 85 टाका? अच्छा बेस, तऽ दिअ। हम अलमारी खोलि कऽ 85 टाका देबऽ लगलियनि। एतबेमे ओ अत्यन्त आनन्दित होइत बजलाह, इएह तऽ रहल अहाँके पासबुक। ई कहैत झपटैत ओकरा उठा लेलनि। हमरा अपना पर तामस होबय लागल जे पासबुक नुका कऽ किया नहि रखने रही। एम्हर ओ बजलाह, अरे चेक बुक निकालू, 1200 टाका तऽ जमा अछि। 11 बजे बैंक खुजैत छैक, हमरा 2 बजे तक समय अछि। हम कहलियनि, मुदा ओतऽ मुदा ओतऽ की? ई सब किछु नहि चलत। ई कहैत कलमक मुन्ना खोलि कऽ हमरा हाथमे बढ़ा देलनि। कहलनि जे 85 तऽ देने छी, 415 टाकाके चेक काटि कऽ हमरा दऽ दिअ। नहि नहि, पूरे 500के चेक आब दऽ दिअ। 500 तऽ ओकरे देबै, किछु तऽ हमरो सङ्गमे ने रहबाक चाही। हम सकपञ्ज जकाँ भऽ गेल रही। चेक काटि कऽ दऽ देलियनि। आश्वस्त होइत बजलाह, छुट्टीमे गाम जायब तऽ किछु जमीन बेच देब आ अहाँके मूर सहित सूदो जोड़ि कऽ हम दऽ देब। एहि बात परमे हमरा बुझबामे नहि आयल जे हम हँसी अथवा कानी। सुखदेव बाबूके चल जाइत देखैत रहलियनि। हमर चाह सेराके पानि भऽ गेल छल, उपन्यासक पन्ना उनटल छल, मुदा आब के पढ़ैत अछि? मोन पड़ऽ लागल गामक गप। एक बेर गाम गेल छल रही तऽ एक गोटेके खाटपर दुखिता सन भेल पड़ल देखलियै। पुछलियनि जे तऽ कहलनि जे आइ भोरे बाड़ीमे जोंक लागि गेल छल। पहिने पता नहि चलल, मुदा जखन पता चलल तऽ पाव भरिसँ बेसी खून ओ पीब चुकल छल। हम सोचै छी जे पहिने हमरो पता नहि चलल जे सुखदेव बाबू कोना लगलाह, मुदा जखन पता लागल तऽ बहुत रास खूनक कमाइ ओ सोखि चुकल छलाह। रातिमे निन्द नहिए जकाँ भेल। सोचलहुँ जे पटनामे रहब तऽ सुखदेव बाबू रहताह, सुखदेव बाबू रहताह तऽ हाथपर पाइ नहि रहत। भोरे सी एल सी एल के हेतु दरखास्त पठा देलियै आ आइ भरि दिन एहि मिनिस्टर, ओहि ऑफिसर, ओहि दलक नेताक चक्करमे लागल रहलहुँ। काज बहुत किछु सुरिया गेल अछि, फाइल आगाँ बढ़ि गेल अछि। एकाध दिनमे पटनासँ ट्रांसफर भऽ जायत। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा बड़ा बहुत रोचक रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। जोंक ई रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर करब। माता जनक रजनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।